आब बजबै छथि शंख, बाजल शंख भगवान के करू। शुरुआती भेलैए पूजा के। सुप्रभात, जय माँ भद्रकाली, जय श्री राम। स्वागत अछि अहाँ सबके नवका ब्लॉगमे। की हाल चाल अछि? आशा करै छी सुन्दर हैब, स्वस्थ हैब, खुश हैब, मस्त हैब। हमहूँ स्वस्थ छी, खुश छी, मस्त छी। गर्मी चरम पर अइ, लेकिन आइ किछु राहत अइ जे हवा चलि रहल अइ। आ गाम घरमे ओना बहुत राहत रहै छै, खुला खुला रहै छै, गाछ वृक्षसँ कनि ने कनि राहत भेटिए जाइ छै कतबो गर्मी रहत तऽ। लेकिन चरम पर गर्मी एतहु अइ शहरे सब जकाँ। आइ छी व्रत, पूजा पाठ भऽ गेलैए, चाय पानि भऽ गेलैए। आब कनि जे छै से फलाहारके जोगाड़ कऽ रहल छियै। देखियौ की छै जोगाड़। अइ इम्हर दूध बोइल भऽ रहल है, इम्हर बनि रहल है साबूदाना। एहि फलाहारीमे इएह छै। आम सेहो एखन भरपूर छै तऽ आमो ओहिपर दऽ देल जेतै तऽ दिन जे छै से आइ काल्हि लम्बा होइ छै ने, तऽ राहत रहतै। बनल रहू ब्लॉगमे। आइ साँझमे पूजो छै भैयाके ओहिठाम, तऽ ओहो देखायब सत्यनारायण भगवानके पूजा। आब गामो घरमे बहुत कम होइ छै, पहिले बड़ होइ छलैए पूजा पाठ। सत्यनारायण भगवानके पूजा बराबर मतलब हर दिन जे छै कतहु ने कतहु हकार रहिते छलैए। बचपनमे हमसभ जाइ छलियै पुकरै लए, लेकिन आब जे छै से दिने तका कऽ भेटै छै ओहो। तऽ आइ छै लाल भैया पूजा कऽ रहल छथिन, तऽ आइ साँझमे देखायब गामक किछु अहूँ सबके भेट जायत, पुण्य कमा लेब बैसल बैसल। बनल रहू ब्लॉगमे। बाजि गेलैए 1। देखियौ रौद कते अटट रौद छै, गर्मी चरम पर अइ। अपन देखै छियै हवा सेहो आब बहि नहि रहल है। 1 बाजि गेलैए आ फलाहार तैयार भऽ गेलैए, खा लै छियै आब। साबूदाना छै आर आम छै। अगर खायके इच्छा हुए तऽ गाम आउ, अहूँके खुआएब रङ्ग बिरङ्गके आम। बनल रहू ब्लॉगमे। 5:30 बाजैवला छै, अखन तक रौद देखियौ कते तेज छै। आब जे छै से थोड़ेक हल्का भेलैए, राहत भेट रहल छै। देखियौ कतेक टेम्पर छै अखनो। चायके टाइम भऽ गेलैए, बना रहल छी चाय, बनि रहल है चाय। चाय केवल 2 टाइम हम पीबै छियै, भोरमे एतेक बस आ साँझमे, केवल 2 टाइम। आ फेर कतहु गेलहुँ अगर तऽ आब नहि तऽ कहबै नहि, बुझिते छियै मिथिला छियै, एह से केना नहि हेतै, कनिक चाय पिए लिअ, अरे की हेतै, सएहवला बात भऽ जाइ छै। ओ पी लै छियै, ओ अलग छै, लेकिन घरमे केवल 2 बेर। गर्मी ततेक अइ जे पसीना पोछैत पोछैत परेशान छी, बस की बताउ। चाय बनि कऽ तैयार छै। जिनका जिनका पीबैके इच्छा हुए हमर हाथके चाय, तऽ कमेंट करि कऽ बताउ जे के सब पीबऽ चाहै छी। जरूर पियब अहाँ सबके। बनल रहू ब्लॉगमे, देखैत रहियौ आगू आगू की सब होइ छै। बाजि गेलै 7:30, साँझ भऽ गेलै, भैया पूजा पर बैस गेल हेथिन। चलू तऽ देखबै छी अहूँ सबके सत्यनारायण भगवानके पूजा केना होइ छै। गाँव घरके लोकके तऽ बुझले छनि, शहरके लोकके अहूँ सब पुण्य कमाउ। बनल रहू ब्लॉगमे। पूजा भऽ गेल छै शुरू, देखियौ आब करू दर्शन भगवान के। पूजा शुरू भऽ चुकल है। भाई पूजा करवा रहल छथिन, पंडित जी सब भैया पूजा कऽ रहल छथि। शुरुआती भेलैए पूजा के। एते विधि विधान होइ छै, देख रहल छी। इएह सब सुन्दरता छै मिथिला के। फूल लऽ कऽ कनकौल जोड़ि प्रसाद कऽ एक छियनि भगवानके पुष्पांजलि ओम दही भूर्भुवः इन्द्रादि दधिपालेभ्यो नमः। आटाके प्रसाद मुरही प्रसाद अक्षर कहै छै एकरा। ओम भूर्भुवः सादि एहिमे दैवत चूड़ा दही चीनी सप्रत्यादि मिठाइ दैवत विनायकादि पंचक फल मूल सहित छियै। सूर्यादि नवग्रह देखियौ इहा गच्छतम यतिष्ठतम। चारि बेर जल सुन्दर एतानि अरिपन पाद्य मिथिलाके अर्घ जे होइ छै आत्मन्यानि स्नान्यम देख रहल छी। पूर्णात्मन्यान इएह भूर्भुवः सब सुन्दरता छै, बड़े विधि विधानसँ पूजा होइ सूर्यादि छै भगवानके। नवग्रहाभ्यो नमः। फूलमचन्दन युग्मनुलेपनम् ॐ भूर्भुवः सूर्यादि नवग्रहाभ्यो नमः। शतं भूर्भुवः सूर्यादि नवग्रहाभ्यो नमः। फूल एतानि पुष्पाणि ॐ भूर्भुवः सूर्यादि नवग्रहाभ्यो नमः। दो बेटियों बेटी उठा लिए तो बेटा फूल दो दिए। इदं दुर्वादलम् ॐ भूर्भुवः सूर्यादि नवग्रहाभ्यो नमः। एकटा बेलपत्र इदं बेलपत्रं भूर्भुवः यथाभाग नानाविध नैवेद्यान् भूर्भुवः सूर्यादि फूल बेलपात नवग्रहाभ्यो गंगाजल नमः। वस्त्र इदमाचमन्यं भूर्भुवः सबटा सूर्यादि नवग्रहाभ्यो नमः। फूल कल जोड़ि कऽ एक पुष्पांजलि सादि दैवत सप्रत्यादि सब दैवत दर्शन करै लए विनायकादि भगवानके पंचक देखै छियै सहित सूर्यादि धिया पुता सब सेहो आबि नवग्रहाभ्यो गेलै। नमः। तिल्य ओम भूर्भुवः भगवान श्री विष्णु इहागक्ष यतिष्ठत सहिताय इहागक्षतम यतिष्ठतम। बहुत सुन्दर पूजा करबै छथिन भीम एतानि भाइ। पाद्य अर्घ आत्मन्यानि बड़ा विधिवत पूजा स्नान्यं करैत है। पूर्णात्मन्यान् भूर्भुवः उच्चारण सेहो सतीतराम बहुत सुन्दर लक्ष्मणो होइ छनि हिनकर। वीर हनुमत सहितायभ्यो नमः। फूलमचन्दन इदमनुलेपनं ससीतराम लक्ष्मणो वीर हनुमत सहितायभ्यो नमः। हमर सबके घरके बगलेके इदं छथिन। रक्तानुलेपनं ससीतराम लक्ष्मण वीर हनुमत सहिताय भ्यो नमः। ज्योति एक सिंदूर सिंदूर इदं सिन्दूराभरणं ससीतराम लक्ष्मणो वीर हनुमत सहिताय भ्यो नमः। ज्योति एते जटिला ॐ ससीतराम लक्ष्मणो वीर हनुमत सहिताय भ्यो नमः। फूल एतानि पुष्पाणि देखियौ धिया पुता सब केना कऽ रहल है देखै छियै। सहिताय नमः। इदं बिलपत्रम् ॐ भूर्भुवः ससीतराम गर्मी लक्ष्मणो चरम वीर पर अइ, हनुमत पंखा लगा सहिताय देने भ्यो छथिन। नमः। एकटा दुभि इदं दुर्वादरं ससीतराम लक्ष्मणो वीर हनुमत सहिताय भ्यो नमः। भूर्भुवः ससीतराम लक्ष्मणो वीर हनुमत सहिताय भ्यो नमः। जल सहितानि गन्धपुष्पधूपदीप ताम्बूल यथाभाग नानाविध घंटी नैवेद्यान् भूर्भुवः अति आवश्यक रहै छै ससीतराम पूजामे लक्ष्मणो वीर बजेनाइ। हनुमत सहिताय भ्यो नमः। जहन घंटी बजै छै तऽ भगवानके आवाहन होइ छनि। तायभ्यो नमः। कहीं फूल फल जोड़ कहीं एक पुष्पांजलि ससीतराम लक्ष्मणो वीर हनुमत सहितायभ्यो नमः। बैगसँ निकाललथि भगवानके, देखियौ शालिग्रामके। यह इमर देखियौ भगवान इएह छथिन। हिनका शालिग्राम कहै छनि। ओम मनोजुक्ता माजसस्य बृहस्पति गमिमन्तनो ज्येष्ठं यज्ञवंगो तमिमं दधातु विश्वे देवा त इह मादन्तां तवो प्रतिष्ठितः। ओम भूर्भुवः भगवान श्री सत्यनारायण इहागच्छ यतिष्ठत। देखियौ धिया पुता सब कतेक समायुक्तं चंचल कार्तर्पर लगमे रहैत भेल देखै छियै। विभूतितं सबटा आसनं हमरे पड़ोसके देवदेवेत पोता पोती श्रीणां सब छै। पुरुषोत्तमं इदं गर्मी चरम पर अइ। जल लिअ। ओम सुदस्नानं कल्पयामि नये इदं सत्यनारायणाय नमः। देखै छियै इएह सब छियै मिथिलाके सुन्दरता, कतेक सुन्दरसँ पंडीजी मंत्रके संग पूजा करबै छथिन। ई वेद मंत्र जे सुनै छै तऽ बड़े सुन्दर बड़ा पुण्य भेटै छै। देखियौ। तैँ कोशिश करल करू सब गोटे सत्यनारायण भगवानके पूजा करायल करू अङ्गनामे, स्वस्थ रहब, खुश रहब, मस्त रहब। लोक आब बिसरल जाइ छै एहि पूजाके। पंचामृतसँ स्नान भेलनि भगवानके। पीत वस्त्र भगवानके चढ़ायल जाइ छनि। भगवते श्री सत्यनारायणाय नमः जल नमः फिर जल यज्ञोपवीतां जनउ आत्मन्यम जलम धारण भगवते श्री करेलखिन सत्यनारायणाय भगवानके। नमः चंदन ओम देखै छियै बारी बारी सारा चीज भगवानके चढ़ायल जाइ छनि, चन्दन लगायल जाइ छनि। जनउके बाद सत्यनारायणाय नमः रक्त चन्दन। सत्यनारायणाय नमः सुगंधिनी सुपुष्पाणि देवकालो भवानि च मयानितानि भगवती श्री सत्यनारायणाय नमः। सुन्दर सबके माला भगवानके अर्पण कयल जाइ छनि। पुष्पमालां सुशोभनं प्रयच्छामि च देवेत गृहिणां परमेश्वर। तुलसीके माला। मुखो भूत्वा प्रसीद पुरुषोत्तमम् इदम् अपुङ्ग नैवेद्यं प्रसाद भगवते श्री छै, भोग लगायल जाइ छनि भगवानके। नमः। बारी बारीसँ जतेक प्रसाद छै सबके भोग लगतनि। सत्यनारायणाय नमः चौरठ ओम कदली गुड़ देखै छियै कते विधि विधान होइ छै भगवानके पूजामे। संयुक्तं कर्करादि समायुक्तं नैवेद्यं प्रतिगृहीतां ये दधि चिट्टानि मोदकानि चूड़ा, दही, भगवती चीनी, श्री सत्यनारायणाय सारा चीजके भोग नमः। लगै छनि। ओम फलान्य अमृत कल्पानि स्थापितानि पुरुषत्व तेन मे सफलावाप्ति हे जन्मनि जन्मनि पान चढ़ायल जाइ छनि भगवानके। ताम्बूलं प्रतिगृह्यतां एतानि ताम्बूलरत्न तभविन्तं भूषणार्थ च देवेश श्रीणां जगत्पते इदं स्मरदायकं अहाँ सब कमेंट कऽ कऽ कहै जाइ जायब केकरा केकरा कतेक सुन्दर लागल भगवानके पूजा देख कऽ। जनानंदम जरूर दर्शन करी अपने। वल्लभम जयम प्रणमामि सदा सत्य नारायण। जय सत्यनारायण भगवान लिख कऽ जरूर भेजी। विघ्न घोरे शत्रुहि सौवाहन सपरिवार भगवती श्री सत्यनारायणाय नमः। देखियौ ई बुढ़वा महादेव छथिन ई। हाँ, ओम अक्षत में गिरो ना। ओम हाराय नमः महेश्वराय नमः शूलपाण्ये नमः शूलपाण्ये इह सुप्रति आत्मन्य आत्मान्य पुनरात्मन्यराभ्यो नमः। इदं पुष्प इदं पुष्पमाल्यम। भगवानके कथा शुरू होयत, सत्यनारायण पूजा कथा। ओम नारायण नमस्कृतं नरं देव नरोत्तमा देवी सरस्वती गोर लगै छै अहूँ सब। ओम एकदा एकदा मुनिया सर्वे सर्वलोक हितारते सुरमेण वितरणे चक्र मनोराम करणांतरे महातेजा व्यासी सुमाते सुशिवगणयुत समायातो हरिस्मरणं गवयन्तं समालोक्यं तूतं साधुपारकं नैमु सर्वे समुत्थाय संसारता सोपीतां सहता भक्त्या मुनिं बलं वैसु भर्णं भूमो सर्वं पीताम्बरा परात्मने महाबुद्धि अस्तते अस्तदत्ते 20-25 मिनट एहिमे समय लगै छै। लम्बा कथा होइ छनि भगवानके। सब आकार पुरै लेलखिन हँ अमित काका छथि। हमर भाइ भवन भाइ। अनिल बाबू, पिंटू भैया, सब बच्चा सब जमा है। भगवान साधुपुत्राय कन्या वेद भाग्यवसात् तेन विस्मृतं विवाहसमय विभु तदा कालेन कृता निजतां तस्मिन् देवकाले हितो सत्तायन प्रभु भट्ट प्रतिमालोकेन स्थापन तस्मै प्रदत्वां स्वप्रविधि क्रियते कालं भव दुःखं भविष्यन्ति तस्मिन् दिनो राजा धनमादाय तारुवस्तपितो महादुर्गो कार्यगार विचारिण कंत भगवान की। कथा समाप्त भेल। दर्शन करू भगवान के। अब भगवान के आरती कयल जायत। आरती भऽ रहल है भगवान के। हरे भक्त जनों के संकष्ट, भक्त जनों के संकष्ट क्षण में दूर कर। ओम जय जगदीश हरे, उद्यावे फल फल, दुख बिन से मन का, दुख बिन से मन का, संपत्ति घर आवे, संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे, पार ब्रह्म परमेश्वर तुम। आब बजबै छथि शंख, बाजल शंख भगवान के करू प्रणाम। तुम ठाकुर मेरे हो स्वामी तुम्हारा गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेन्द्र हरम सदा वसंतं। इएह सब सुन्दरता छै मिथिला के, देख रहल छियै सब बच्चा सब कते श्रद्धापूर्वक भगवान के प्रणाम कऽ रहल है, आरती गाबि रहल है। आरती समाप्त भेल, प्रणाम करू अहूँ सब। देवता के आरती दिखा रहल छथिन भैया। आरती ले जाइयो भगवान के, मनोकामना पूर्ण करैत सबके। जतेक गोटा देख रहल छी वीडियो, प्रार्थना करै छी सबके खुश स्वस्थ मस्त रखैत भगवान। पंडित जी के दक्षिणा कहल जाइ छनि। देखियौ कते विधि विधान छै। पूजा भेलै समाप्त, आब प्रसाद वितरण हेतै। पूजा भेलै समाप्त, आबि चुकल छी घर। ब्लॉगके दै छियै एतै विराम। आशा करै छी जे ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल हुए तऽ लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब कऽ देबै। भेटै छी नवका ब्लॉगके संग, तब तकके लेल दे आज्ञा। अपन ख्याल राखू, शुभरात्रि। देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद। जय महाकाली, जय श्री राम। Monday, Tuesday, Wednesday, Thursday.